अखन हमसब चलि आयल छी जलेश्वरमे, खास कऽ कऽ पासवान टोल जे छै 1 नंबर वार्डमे पड़ि रहल छै। तऽ पासवान टोलमे बाढ़िसँ केहन क्षति भेल छै, आदमी सबके घर घरमे पानि पैसि गेल छलै, कते आदमीके घरो टूटि गेलै, तऽ ओतऽके अवस्था केहन छै पासवान टोलके से हमसब देखऽ जा रहल छी। एतऽ जे फर्स्टेमे बात करी अगर तऽ एगो टूटल घर नजर आबि रहल छै, ओहिमे ओहिके साइड सबमे अखन धरि पानि सब छेबे करै, तऽ ई जे छै से आदमीके घर एहि टोलामे सेहो बहुत ज्यादा क्षति भेल छै। ओ हमसब भीतर सेहो जाकऽ देखऽ चाहब। खास कऽ कऽ देख सकै छी अपने सब घर कोन तरहे क्षति भेल छै। घर घरमे सबमे पानि पैसि गेल छलै। ई घर सब जे देख रहल छियै ताहिमे अपनेके घर घरमे भीतर पानि पैसि गेल छै। तहिना ई चूल्हा सब जे माटिके बनल छै से चूल्हा सब अपनेके सेहो देख सकै छी जे अपनेके पानिके प्रभावसँ सब पघलि गेल छै, चूल्हा माटिमे मिल गेल छै। तहिना घर सबके जे छै से टाट ताट सब खसि पड़ल छै। ऊपरसँ सेहो घरमे कहबै तऽ जे छै से रहल लायक तऽ बाते छोड़ि दियौ, एहि दने पानि आर पार गेल ओहिना नजर आबि रहल छै। एतऽके अवस्थाके बारेमे बुझऽ जा रहल छी जिनकर घर छलनि। कथी नाम छै अंकल? रामकृष्ण राम कुर्मी। ई अंकल घरके केहन अवस्था छलै बाढ़िमे, केहन मतलब? बाढ़िमे बाढ़ सोझे बाढ़िमे केने गेलै अथीके तरमे बाढ़िवाली सब सोझे देखियौ ने सब दहा उहाके सब ले गेलै। हँ आ हँ लेटे चलि गेलै हँ भर भर बाढ़। हँ आ खाना पीनामे 2 साल खिया पिया देलकै आ 2 किलो चावल देलकै, चाहे सब पी पे बंद कर देलकै। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से पासवान टोल जलेश्वरमे जे पासवान टोल अछि ताहिमे अपनेके कोन तरहे आदमीके घर घरमे पानि पैसि गेल छै आ घरके टूटल अवस्था सब देख सकै छी। आदमी सब अखनो जे छै से इसकुलमे रहऽ लए बाध्य छथिन। पासवान टोलके जिनका सबके घरमे पानि चलि गेल छलनि हेँ, अखनो घरमे रहऽके अवस्था नहि छै, ओहि व्यक्ति सबसँ बातचीत कऽ रहल छी। केहन अवस्था छै हमरा सबके? हजूर देखियौ, हमरा सबके बहुत पानि ढुकल है घर सब ने, कोठा मारे सब ने पानि ढुकल है। एहिने बच्चा बुच्ची लऽ के सब लऽ के भगली हमसब। कथी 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 क्षति भेलै? सब कुछो क्षति भेलै, दहला गेली, सामान सब धरे पड़ली, सब दहा गेली, हम मात्र जान लऽ के भगली। के केहन मतलब घर में अखनो रहऽ वाला अवस्था छै कि? अखन तऽ रहू वाला अवस्था न है। स्कूले में सब गोरा रहलियै स्कूले में। हाँ स्कूले लगा देलकी तऽ घरे सब चलि एली। कथी करी, कहै छी पढ़ाइ हो। अहाँ सबके कोनो सहयोग मतलब बाहरी सहयोग कोनो एलै कि नहि? कथू नहि एलै। डेढ़ चाउर उर देलकै आ चाव चाव भऽ गेलै दुइये दिन। कोनो सहयोग नहि। एक दिन 8 गो के चाँव चाँव देलकै, एक दिन आली तऽ 1.5 2 किलोके चाउर देलकै, 1 पुआके दालि आ एतेकके सोयाबीन भऽ गेल। देने रहै नगरपालिका तरफसँ? नगरपालिके तरफसँ देने रहै, ओकर बाकी बात कतहु हमरा सबके भेटल नहि। दर्शक बिंद, अखन हमसब निरंतर पासवान टोल के जे बाढ़ि पीड़ित आदमी सब छथिन, जिनका घर में रह के अवस्था नहीं छै, उनका सबसे बातचीत कर रहल छी। कियाकि केहन समस्या छै बौआ? हमरा सबके देखै छी इसकुल रहै तऽ हमसब चलि गेली आ सब सब दहला कऽ चलि गेली। हाथ 12 गो रहलियै सेहो दहला कऽ चलि, खोपे सुद्धा दहला कऽ चलि गेली। कथी कहै छै, तऽ लगमे हइ इसकुल हइ तब हइ हमसब बाँचिके चलि जाइ छी दौड़ कऽ, सबके छोड़ि देली आ चलि गेली। सब कथू दहला गेली तऽ कथी करियौ? कपड़ा लत्ता नहि हइ, कथू नहि हइ। आ एगो देखै छी एगो हाथ अपांगे हब, आब अहाँ काम करै छी आ खाइ छी। सहयोग कोनो मिललै कि नहि? किछो नहि मिललै। एतबा चाउर देलकै 1 किलो कि 1.5 किलो रहै आ सोयाबीन रहै, सोयाबीन रहै, उहे मिल गेलै बौआ। आ एक दिन जाहि दिन बाढ़ि आयल ताहि दिना चाँव चाँव मिललै आ 6 गो 7 गो। दर्शक मित्र, ई पूछि रहल छी जिनकर घर क्षति भऽ गेल छै, सर केहन समस्या छै? सर देखल जाओ गरीब अवस्था है, हमरा सबके घरमे पानि ढुकि गेलै, अनाज निकालि नहि सकलियै, सब चावल उवल सब गलि पचि गेलै, दहा गेलै, हाँस दहा गेलै, दहा गेलै। केना खाइ छी? 4 गो 5 गो बाल बच्चा है, केना कऽ गुजर होइ छै? इसकुलमे भागि गेली, पानि आयल एकाएक भागि गेली। आब जे हइ से खाइ लागी नहि मिल रहलै अनाज, कहाँसँ खबै, कहाँसँ जीबै? ओसब हमरा सबके नहि देलकै। 2 बेर खाना खेलकै इसकुलमे, गरीब इसकुलमे ओहि लऽ कऽ बैठ गेलै। चाँव चाँव देलकै, चाउर देलकै, बस भऽ गेलै। सोयाबीन रहै, दालि रहै। एहि बाहे कोनो सहयोग नहि, नहि मिललै सर। आदरणीय दर्शक वृंद, पासवान टोलके जे आदमी सब छथिन हुनका सबसँ जिनका सबके घर क्षति भऽ गेल छनि ओहि व्यक्ति सबके अखनो ओ सब इसकुलमे रहि रहल छथि। सहयोग जे छै से कहबै जे एक दिन 5 गो 6 गो चाउ चाउ मिललै, तकर बादमे कनि मनि चाउर मिललै, ताहिके बाद कोनो कहबै जे एहन सहयोग मिलतै जाहिसँ जे छै कोनो खास जे छै असर पड़ै वा सहयोग पुगै से बात नहि भेल छै। अखन धरि सेहो आदमी सबके जे अवस्था छै से ओहिना छै। एतबे कहैत कैमरामे संजय साह आ आकाश झाके संग हम राजेश झा राज, जलेश्वर, महोत्तरी।